कुआ से भूसा बाजल रहलै, केला गिरल मूरा छै, केला गिरल मूरा छै। ठकुआ से भूसा बाजल रहलै, केला गिरल मूरा छै, केला गिरल मूरा छै। केहन चिकन हमर बौ जे रहै छल, तब बेचारी जे है साथ लए कऽ अबै छल घाट छिलै लए, घाट छिलै अबै छल आ संगे दुनू प्राणी जे घाटके छिलै छली, नीपै छली, पोतै छली आ चूल्हा पर बैठल रहै छली हम। आ बेचारी जेना अङ्गना नीपै है तेना घाट बेचारी नीपै छल आ खिस्सा प्यानी दुनू प्राणी बतियाइ छली। आ से कोन मर्दबा के नजर पड़लै हमरा बहु पर से नहि जानि। आँय, एक दिन एहन भेलै जे सोनपपड़ी वाला मर्दबा गाँवमे एलै, कबाड़ी वाला, प्लास्टिक के जूता चप्पल बेचे वाला। आँय, आ कनि हमरा बहू के सोनपपड़ी खिया देलकै आ से धोतिया मौगी ओकरा संगे चलि गेलै। आ तहिया से अकेले घाट पर अबै छी, कौआ काठी नहि, आ अकेले घाट के छिलै छी, नीपै छी, पोतै छी आ रौना माय के हाथ उठाबै छी। आँय, दुनू प्राणी जहिया से रहै छै तहिया से नीक दुनिया हमर छल। आँय, हमरा देख कऽ लोक हाय कटै छल। आइ हम दोसरा के बहू के देखै छी तऽ हमरा सिहन्ता लगैया। आँय, जे घाट पर जे दुनू प्राणी अयती हाथ में हाथ जोड़ कऽ आ तब जाकऽ जे पूजा पाठ करती रौना माय के, आ से धोतिया हमरा पर कनिको माया दरेग नहि केलक आ सन पपड़ी वाला मर्दबा संगे चलि गेल। मैया आँय? कृपा की करू, की तोहरो नहि से नहि। आपा सुनो भैया। हाँ मनसुख। हाँ हाँ, कतऽ कखनी एला एला? तू? आँय? कखनी एला? कखनी एलियै? हाँ, भिनसरे से छियै लागल, भिनसरे बुझलही से? हाँ। अब ए, के झूठ करना बोले है? छा हो दादा भैया। आँय? चिन्है तऽ केकर घाट छ, के छिल के गेलै हन? केकर रे, केकर है? चूना लाल कक्का नहि ह, उ छिलऽ के ओकर घरवाली औलै छलै। चूना लाल रहे चाहे पूना लाल रहे, आँय, केकरो ई बपौती नहीं है। जा। पोखरी झाकरी सामूहिक चीज होइ है, लोक जहाँ मन है तहाँ पर घास छिलका पर ए, तऽ काज बुढ़बा करतै। दुनू प्राणी मेहनत केलकै हन, देख लेतै तऽ कमरा झगड़ा करतै, कहीं और जाके छील ल। ए जो जो कहलकै कोरिया डराबे थूक से, हम ने चूना लाल पूना लाल से डराइ छी का। अपने देखो। बलबूते पर रौना माय के हम जे पूजा पाठ करै छी घास छील कऽ, आ हमरा सिखबैया का। तब बताब। हाँ, कथी छोड़ि के- बतैयो? भौजी तऽ छोड़ि के भागिए गेल। आ की तू नाव लै छह धोतिया के? की तू नाव लऽ रहल है? आँय? अब शादी बियाह के सोचल हक कि नहि तू अपन? की हम सोचबै बौआ रे? आँय? किया? अब किस्मत में जे हमरा नहीं बुझाइया दोबारा हमरा बियाह शादी हो। देखिए, अभी थोड़ी जुआनी थोड़ी ना खत्म भऽ गेला हन, अब तऽ नट्ठा आ उल्लू के पट्ठा लागै छै देखे में। अब की करबिही अब? आँय? ओ बैठा दै छियै। दाय गे दाय, ई की देख रहल छियै हम? आँय, कहै छै कि बर जे छै से कते ढिठगरसँ देखियै मनसा के। आँय, घाट छील कऽ गेलै हन हमर से। आँय, आइ 4 दिना से खटले हन आ तब एहन ढिठगरसँ अहाँ लेल नीपा पोती करि रहल छी। केकर से? आँय? केकर से छील ई कऽ गेलै? हमर से। आ हम की कहै छलै, बकरी चरा लेने पर ओ? आँय? बकरी चराइयो चाहे घोड़ा चराइयो चाहे कुत्ता चराइयो, अहाँ जे छै से ओन्ने हटि कऽ अथी करू। हम ई परसुए खीना चेन्हा लगा के गेल रही कोदारी से, परसुए खीना, आ याई जे छील के नीपा पोती कऽ रहल हन। सुनू, ई कहलकै जे छै कि से रुसे छिला आपै। छिली नहि हैत। एतऽ से लऽ कऽ हाँ। आ ये देखै छियै धुमका दे है, एतऽ तक देने छै, एतऽ से लऽ कऽ आ ओतऽ तक हमर से छील कऽ गेलै हन। आ खबरदार अगर एन्ने जे छै से पैर रखलियै तऽ। ये कहियौ ने जे 12 बीघा वाला ई पूरा पोखरी हमरे सैह के लिखायल है। है, चाची। कहियौ मुँह ने। सम्हारि कऽ हमर सैह कहलकै जे जाउ, आब ई सब छील कऽ देखै छियै, ये चाची। सबटा रखल के से मोबाइल एकर एकटा गामा गाना सब छै हटबै तऽ लए। गामा। है, की कहै छै? छोड़ू ना, बेचारा के जान दियौ, घर वाली भागि गेल हन, ओकर सदमा में लागल, जान दियौ। घर वाली भागि गेलै? हाँ, है, सब तऽ ओकर हम ठीका लेने छियै। जान दियौ, बेचारा की हैं? हेतै, जान दियौ, कर दियौ काम। हाँ, सदमा में देखो से केना पगलायल लोक। पगलायल छै तऽ। आइयो लोक की सब सुनै हमरा छी अहाँके देखे ने हमरा चाहैया का जखने कोनो शुभ के काज करैत रहै छी तऽ लोक आके अड़चन डालि दैया कथी कोई सुनलहुँ नहीं जानता है, चल काम करो, काम करो। आइयो आ, मिलजुल कर। जाओ ढोरबा बौआ आँय कथी जे छै से हमरा कहि रहल छथिन अखन मनसुखा जी ठीके ने कहैया कहलकै दुख के मारल छी हम की भेल धोतिया बहु रहै छै तऽ हमरा कोनो तरहके दिक्कत नहि होइ छै जहिया से सोनपपड़ी मर सोनपपड़ी वाला मर्दबा के संगे उड़हरलै हाँ तहिया से की कहै छी बेठुल्ला नहीं तऽ आरा रे खत्ता रे पोखरी रे झाँखरी रे छिछियाइत रहै छी बुझली आइयो आ कोना मौगी के जे है हमरा तऽ एना जे सहारा दिए वाली नहि कोइ तऽ ई बात कहै छियै तऽ अहाँ गेलियै हन घाट छियै लए तऽ छठि पाबनि के करत अहाँके यौ जा जब हम कनिया- अपने सही जेबै आँय? आ रौना माई के हाथ उठा देबै हम के दाय के दाय अहाँ यौ हाँ है तब की करबै तऽ के पबनी माय जे है। मैं मरद देने कहूँ जे छै से पाबनि केलखिन हाथ उठे तऽ केना ठकुआ भुसबा आर बनेबै आ केना अरक देबै सबटा केना सजेबै आ ओहो तऽ ओहो आ खरना केना करबै आ नौज केना काढ़बै बताउ सब अपने से करबै आँय मैं हमर दऽ कऽ गेलै कि बौआ छठि पबनी कहियो नहि छोड़िहे आँय आ से अपना बहूके हम सौंपि देने रहियै जे इएह करतै आब छठि पबनी आ से धोथिया ई पबनी जे हइ भरला पबनी महाभारत पबनी छोड़ि कऽ आ मर्दाबा संगे चलि गेलै उड़हरि कऽ सएह देखियौ। आ हमरा माथा पर पड़ि गेलै तहिया से अपने हम कऽ तऽ रहलियै केना अहाँके घरवाली छोड़ि कऽ चलि गेल जे दाय गे दाय हमे आर तऽ अपना घरवाला के आइ बूढ़ो सूढ़ भऽ गेल तऽ एको पल नहि नजर के सामने से हटै छियै अहाँके केहन कहै यौ छी रे इएह घात है जे बेचारी अबै छलै आ जखने पानी में खड़ा होकर थरिया दै छलै हाँ कि इएह टा घौर जे हम हाथ में धरा दै छलियै आ हाँ। रौना माई के हाथ उठा दै छलियै बुझलियै आइयो पूरा केला के हाथे रहै छलै ने घौर वाला आइयो तऽ अब के उठेता हाँ, अब के उठेता आब अपने अभियो उठेबै। सोच ला कुछो जुगाड़ हमरा लगा ला नहीं तो अकेले तो छठ करे पड़ जेता यौ आब तऽ बड बौआ, याद की आबैत कहै हैत छै? देखियौ आँय? आँय? के ई निदर्दा बेदर्दा के दुख बुझतै बौआ अहाँ अपन दुखनामा तऽ कहलियै आ हमरो दुखनामा अहाँ सुनलहुँ कहियो जे छै से बुढ़वा मनसा पर कहियो भरि पेट नीक जुक नुकुत जे छै खाय लए नहि हमरा जे छै से हाँ। भेटैए ने एगो जे छै से कपड़ा लत्ता ने एगो टिकली सिनूर ने एक बाँहि चूड़ी ई तऽ शुकुर कहियौ जे जुआन जहान जे छै से 10 गो 12 गो हमर दियोर सब छै तें हमरा सब शौख अरमान हमरा पूरा होइए की बताउ अपन दुखके हाल तेहन छै ओ तऽ नामके लेल छै आ कामके लेल तऽ सबटा हमर देवर सब छथिन ताहि दुआरे कहली कि बुढ़बाके आब जे आशा छोड़ू आ हमरा संगे चलू अहाँके सब चीज भरण पोषण हम करब बुझलियै रे तीन तीन गो भुल्ली भैंसी रखने छियै का आँय एक सेर के दूध अहाँके रोज डेली जे उठा लगा देब आ यहाँ खाइत रहब गाय देखियौ आँय सहिए जे कहै छै तब अहाँ सनक हमरा दियोर मिललै तब तऽ बुझियौ हमर सबटा संकट कष्ट सबटा दूर भऽ जेतै तऽ बौआ अहाँ जे कहबै तऽ सएह हम करबै अहाँ की कहै लए चाहै छी बताउ जे सुख अहाँके बुढ़बा पे नहि भेल ओ सबटा सुख हम देब हाँ ठीक है दोसरे तेसरे साया रे साड़ी रे ब्लाउज रे लिपस्टिक सेनुर के डिब्बा टिकली के पत्ता बुझलियै आ खाना पीना के तऽ कोन जे कमिए नहि रहतै हमेशा तरुए रहतै भात पर चढ़ल हाँ गे गे माय यौ बौआ तऽ देर कोन तऽ की कहूँ हमर घरवला आब अबिते हेतै घाट पर तऽ कहलहुँ तऽ आब हेतै तऽ छठि पाबनि तऽ ई बाहरेके भेलै कतहु कऽ लेबै तऽ की कहै छियै हम कहै छी अखने जे है दुनू आदमी फिरार भऽ जाउ अखनी हाँ एही भेषमे एनाही जा तब जे बात के सोचबै तऽ फेर बीच में कोनो भदवाई आबि जायत ताहि दुआरे एतऽ से निकलि लिअ की ठीक छै बौआ ठीक छै तऽ जल्दी चलू लेकिन सुनू खाली बुझू नहि नहि ओ आगाँ कनि जे छै घास ओलैमे छै देखै छी जा ओ ढोलवा भैया ये चाची ए कदा से हो जा चुपचाप भागि गेलै देखी तऽ केहन केहन लोग सब है हे भगवान केहन कलयुग कलयुग आबि गेलै हैं बुझा था की ने की बात केलकै आ दौड़ल भागि गेलै कुछ बोलबो नहि केलकै जा दहक कहाँ गेलै गे गे कतऽ छै गे चौरापट्टी वाले कतऽ चलि गेलै देखा बौआ हाय चाचा कहलियो हमर बुढ़िया एलो चलो घाट बनबै लए अखन चाची हाँ आब तऽ चल रो कहाँ गेलै रो कहाँ गेलै तऽ के कतऽ चल गेला गे? बुढ़वा के मालूम पड़ते कि बुढ़िया भागि गेलै ढोरबा भैया साथे, तऽ बुढ़वा तऽ मरि जेतै। हट हट। गे चोरा पट्टी वाले, गे कमार घुस गेला गे। ओ कक्का, की आब भेल तू बौआ? कतबो गला फाड़बहक न तऽ गला फाटि जेतऽ, मगर चाची नहि सुनतऽ। किया रे, से किया? से किया कि केना कहिए रे बा। कतऽ चल गेलै कह ना, हम ढूंढ लेबै रे। पहिले ठीक छ न? हार्ट अटैक के बीमारी तऽ नहि ने छ? रे हमरा कुछो के बीमारी नहीं है, अखन शरीर हमर तंदुरुस्त है अखन। कहीं हमर बाज बात ना। सुनबह तऽ कहीं हार्ट अटैक ने तोरा हो जा। हाँ? आय। कहीं हमर बात सुनबह तऽ कहीं हार्ट अटैक ने हो जा तोहर। भट, जाउ। आ उठाबो वाला कोई नहीं, हम अकेला छी। भट, नहीं बतबै छै तब गे झूठो के तू अथी कर। ओ रे बौआ रे, रे ठार रह, ठार रह। बुझा। ओ कक्का हो। की कहै छै रे? एमहर आबा। आब उ छौड़ा सब ओने सुने वाला है। रे कह ना, तू यहाँ बता ना तो की बता बात? दिया। बाज ना। सुन लेबहक? रे देखली ही काकी के तो कह, आ नहीं देखला तो हम जाइ छी अपन। ए काकी से सौंसे हम देखलिए साल, सौंसे काकी एते पर छेला खारा, मगर उ जे डरवा भैया है ना, हाँ, जेकर से घर वाले जे पिछला साल छोड़ के भाग गेल छले। हाँ। हाँ। हाँ, बाज ना, बाज ना, की ओकरा की भेलै? ओकरा साथे ढोरबा के की भेलै कह ना। ढोरबा कुछ नहीं भेलै, काकी के भ गेलै। कथी भेलै रे? पता नहीं। काकी के की पोखर में कुछ काटि लेलकै रे? नहीं नहीं। तो कल कटल के नहीं, काकी आ ढोरबा भैया हाँ। दुनू कथी में हंसा कथी कथी बात केलकै आ खूब हंसै छलै। हाँ। आ से दौड़ते दौड़ते एम्हरे एम्हरे भागि गेलै। हम खूब कहलियै, ये चाची, ये ढोरबा भैया यौ, कुछ ने जवाब देलकै, भागि गेलै एम्हरे मुँहे सीधा। की ई बात तू सही बाजै छै? हाँ, हम तऽ काम करै छलियै, दूध औलै छलियै, हम देखबो नहि केलियै, हम दौड़ैत देखलियै, हम हल्लो पड़लियै तऽ नहि सुनलकै। जो बौआ जो, काज कर गन तू, हम बुझि गेलहुँ, अब लऽ गेलै हमरा बुढ़िया के। लऽ जो रे बेठुला, लऽ जो, लेकिन बुढ़िया के तू भोगबे नहि, भोगबे नहि। अलाय चलाय में बुढ़िया चलि जेतौ अलाय चलाय में। देख लेलियै सब्सक्राइबर बाबू अपने सब केहन जुग चलि एलै। आइ नहि बूढ़ बुझै नहि जवान बुझै, कन कोइ कुछ लोभ देलक आ ओहि लोभ पर चलि गेल। अब बुझियौ एहनो एहनो किरदानी करैके चाही यौ। आइ एहनो एहनो किरदानी, जेहन गलती हमर बहू केलक हन ओहन गलती अहाँ सब कखनो नहि करब। अरे कोइ केतनो लोभ लालच देत ओकरा बहकावामे नहि आयब, ओकरा लोभ लालच पर नहि जायब। एतबे हम अहाँके बेर बेर कहब, जेहन गलती हमर बहू केलक ओहन गलती अहाँ सब कखनो नहि करब।